मिथिलावासी आशा यऽ कि अच्छा है, मस्त है, जबरदस्त है। अखन हम छी हम अपना छत पर और ई हमर घर छै। और देखियौ आस पड़ोस में कतेक मस्त नजारा छै, यानी कि चारू तरफ प्राकृतिक रूप से जंगल एक तरह से कहि सकै छी अपना। गाछ वृक्ष भरपूर मात्रा में लगल छै और प्राकृतिक के गोद में बसल छी हम सब। एक तरह से देखैत हेबै अपने जे छै हल्का हल्का ई जे देखा रहल यऽ ई नदी छै, ई पूरा नदी गेल छै, कमला नदी गेल छै और हमरा सबके घर नदी के किनार में बसल छै। और देखियौ सबसे खास बात ई छै कि छत पर जे छै से धान पसारल छै और एहि आसपासमे जतेक भी गिलहरी छै, अखन तऽ हम छत पर छी ताहि दुआरे जे छै से नहि उतरि रहलै हन। वएह गिलहरी जिनका शरीर पर भगवान राम जे छै से एना के हाथ फेरलखिन और निशान बनल छै, वएह गिलहरीके बात करै छी। और ओ गिलहरी जे छै से धानके महीना है, जब धान छत पर सुखतै तब, या चाहे गेहूँके महीना है गेहूँ सुखतै तब बराबर जे छै से खाइके लेल एबे टा करै छै छत पर। और देखियौ ई जतेक भी दै छियै ई सब मक्का चावल खेखा खेखा कऽ, मतलब ई चारू तरफसँ रहै छै लुधकल, चारू भागसँ रहै छै लुधकल। ओहिके लेल कोनो तकलीफ नहि छै। हमसब किसान छियै और किसान बहुत दर्दके सहै छै। आ ओनाहितो गिलहरीके लेल तऽ हमरा सबके दिल खुलल रहै छै हर हमेशा। और एकरा जे छै से क्षतिग्रस्त या चाहे मारपीट नहि होइ छै एकरा सङ्गे। एकटा प्रयास रहै छै कि ओकरा सबके के खिएतै, कोइ नहि खिया सकै छै, तऽ ताहि दुआरे। और दोसर नम्बर राम भक्त छै तऽ हमसब हिन्दू हृदय सम्राट होइ छै, दिल खोलि कऽ खाए दै छियै, नहि डिस्टर्ब करै छियै, ताहि दुआरे। एनाहिते अपन प्यार आशीर्वाद बनले रहू। जय मैथिली, जय मिथिला, जय कमला, जय बिहार।